में धऽ लेलियै। झोरा में ओरिया के राखू। हैयौ, बुझलियै? हाँ। अहाँ तऽ सबके कहै छी झोरा मोरिया के, लेकिन हम सब तऽ ठीक छी, अहाँ ठीक छियै ने? हमहूँ ठीक छी। हाँ। सुनू। हाँ। अहाँके जे छै से पेट खराब रहैया आ ओ जे छै से हरदम जेबै बाथरूम करै लए तऽ हरदम नहाय पड़ै छै, से पता यऽ? अरे सबटा दवा बीरो हम लऽ लेलियै, बुझलियै? खाली अहाँ सतर्क रहब, बुझलहुँ कि नहि? किया तऽ ट्रेन में बड़ भीड़ भड़क्का रहै है। यौ, हमरा लए अहाँ चिंता नहि करू। आ एगो बात अहाँ सुनू। हाँ। अहाँ जे छै से अखन पैसा जे छै से चिनिया बादाम वाला रहितै हाँ। तऽ लुच लुच जे छै से खरीद खरीद रे खाए लागल। से हमरा नहि समझाओ, पाई के जुगता के रखबै। अखनी लंगा स, मतलब लंबा सम सफर है, ओतऽ ओरिया के खर्चा करबै हम, बुझलियै? हाँ, हाँ, हाँ। तऽ इएह किया तऽ अहाँके जे छै से खाय के ठर नहि रहैया। आ, दूर जा रहल ये, कोनो आटर पटर हम नहि खेबै। यौ, तऽ अखन जे छै से बोल बम के जे छै से बहुत लंबा छै बाबा के दरबार। हाँ। समझलियै? तऽ लुच लुच नहि जे छै से खाए लागब। हम कुछो नहि खेबै, अहाँ खाली अपन मुँह जे जाब के राखू। हाँ। तऽ हम- अहाँके मुँह लुब लुब चलैत रहैया। यौ, तऽ हम तऽ समये से नहि खाइ छियै। हाँ। आ जे छै से जुट्ठे हाथे थोड़े कामर उठा सकै छियै। सुबह शाम जे छै से नहाय पड़ै छै आ तब जे छै से कामर लिअ पड़ै छै, समझलियै? ओतऽ वाली कते रुपया देने रहै ओ? उएह जे छै से उ देने रहै 1000। भिखन वाली? हाँ, भिखन वाली। आ दोकली वाली जे छै से उ देने रहथिन। हाँ। दोकली वाली माय। हाँ। से देने रहथिन 1500। हाँ। आ उ लालपुर वाली दीदी नहि छथिन? हाँ, हाँ। उ जे छै से 500 रुपैआ। तऽ 5-6 हजार रुपया तऽ भऽ गेल होतै। हाँ, तऽ उएह भऽ गेल हन। लेकिन सुनू, अहाँ जे छै से अयबै तऽ सबके ख्याल कऽ के पैसा दऽ देबै, गरार नहि तऽ पचा नहि लेबै। चलिए, सब पाइ हम चुकता कऽ देबै, एकटा के पाइ नहि रखे वाला छियै। हैयै, अहाँ सब भरि रास्ता घरे के बात बोलते जेबै हाँ। कि बोलबम जाइ छियै, बोलबम के नाम लेबै? अरे तऽ सुल्तानगंज पहुँचबै तब ने बाबा के नाम शुरू करबै वहाँ से। अखन तऽ ट्रेने पकड़े जाइ छियै हम। तऽ एही से ने बोलते जेबै बाबा के नाम? हाँ, सब बजबै। अखन धरफड़ी है ने। हाँ। गाड़ी यै। छूट जेतै तऽ ओहि चक्कर में अये, बजबै। हाँ। कनिया, नहि बुझै छियै, ई एहन छथिन जे बाकी जे छै से भूलि जाइ छथिन, ककरो पैसा नहि दै छै, ओहि दुआरे याद दिलबै छियनि हिनका। अरे सब होता है, सब ऐना में होय है कि नहीं? हैं, कमाई छै खटाई छै 20 रंग के देखे पर है। यौ, घर के अहाँके बिजली बात के कोई वैल्यू नहि ने यऽ। तुरते कुछ बोलै छियै, तुरते कुछ बोलै छियै, तें हमरा माथा के दर्द होइया जे देतै कि नहि देतै। इएह 1 बजे समझलियै? रास्ता ठीक रहतै, बुझलियै? हाँ, चलू, इएह दऽ कऽ तुरंत चलू। ऐसे ने पहुँच जेबै या तुरंत जे है गाड़ी धऽ हैया, ओतऽ समय के निया छै, आब ट्रेन के जल्दी निकलू, समझलियै? जल्दी चलू, बाप रे बाप। हाँ, देखियौ, आब 10 मिनट छै, जल्दी चलू। कखन टिकट लेबै? जल्दी चलू, जरूर। चलू। चलू ने यौ। बोल बम। हाँ हाँ, मोटकी बम, पत्थर की बम, पत्थर की बम, शुक्लैया बम, मोटकी बम। हैया यौ, अहू रास्ता में के नीक बोली बोलू। अरे, अथी सब बोलते तऽ की जाइ छियै? कहलियै हम? की कहलियै? मोटकी बम, पतरकी बम, ई की तऽ बोलै सब छियै? रंग के ने लोक होइ है, तऽ बजियै नहि ई बात। की सब एहू रास्ता में जय जय लेट होइ है। अच्छा। हाँ, बोल बम, मोटकी बम, पत्थर की बम। हैया, सुनू ने। हाँ, हाँ। का देखियो, घड़ी में अखन आधा घंटा टाइम छै से ट्रेन तऽ के। आधा घंटा टाइम है का। तऽ हमरा टांग भेल, कनी यहाँ आराम आउ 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 आउ, कनि आराम कइए लिअ, तकर बाद एके सुर में चलि देबै। बोल बम। हाँ। ओ बोल बाबा, बम। बड़ लंबा सफर छै। ओ बाबा पार लगैया आ हमरा कनिया के समांग दिहक। बाबा धाम एको बेर गेल छै कि नहि? किया जे अरे। जहिया से हमरा बियाह भऽ हाँ। के अयलहुँ हन तऽ एको बेर हम अहाँके बोलबम में जाइत नहि देखलहुँ। अरे बाबू जे समय में जिंदा रहे ने, हाँ। वएह समय में छोटे गो रहियै आ हुनके संगे गेलियै हैं बाबा धाम। बुझलियै? हाँ। ट्रेन में तते नहि भीड़ रहै, तते नहि भीड़ रहै। तऽ की भेल? हाँ, से ओ चिनिया बादाम वाला से बादाम खरीदे लगलियै, वएह में जे हमर टिकट नीचा गिर पड़लै। बुझलियै? ओहिके बाद जे हम जाइत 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 सुल्तानगंज पहुँचलियै, आ कि टीटी बाबू हमरा धऽ लेलक। आइयो तऽ बिना टिकट के तू धरबे करै छै। हाँ। यौ। आ टिकट जे नहि रहै से तेहन झापड़ मारलकै, से हमर कान वएह दिन से जे है दर्द करै है। कोन कान यौ? ये ई दहिना वाला। हाँ, कहियो कहियो तऽ कहै छै जे दर्द, तऽ से हमे की जान गेलहुँ। अहाँ ई बात तऽ कहियो हमरा खोलि कऽ नहि बजलियै। वएह दिन से हम बाबा धाम नहि गेलियै। आइ तऽ कहलियै यऽ, कजरी कहलकै जे हमहूँ जायब, ताहि दुआरे जे तैयार भऽ गेली संग सोरमे, कहलियै दुनू प्राणी इएह खेपमे चलि जेबै। अच्छा, सुनू ने। हाँ। बाबा के कृपा रहतै तऽ कानो वाला ठीक भऽ जायत आ सब समस्या ठीक भऽ जेतै। से तऽ बाबा के बाबा ध्यान के भऽ कऽ महिमा चलू। करथिन आ की करतै से। चलू। बुझलियै? बाबा के ध्यान भऽ कऽ बोले बम। कहलियै, तऽ घरवाला पैसा उसा पठबै है कि नहि? पठाबै छै। 2 साल भऽ गेलैया। आ आ मानदान करै है नीक जकाँ? मानै छै, बहुत अच्छा मानै छै। मानै पैसा छै? हँ, बोलबम जाय लए हमरा पैसो पठा देलखिन हन। अरे, कोनो दिक्कत होतै तऽ हमरा यहाँ एक बेर कहि दे, बुझलियै? हँ, तुरंत जे है। अरे सुनू। हाँ। अहाँ तुरंत जाइ छियै ओकर सब पूर्ति करै लए। कम से कम बाबा के दरबार रास्ता में जाइ छियै तखन नीक बोली तऽ बोलू। अरे, अहाँके केना समझाओ, बाबा नहि बुझै है। आय रे, मन तऽ संगे न जाइ है, कखनो कुछो भऽ जेतै मन के। मोन संगे में अहाँके जाइए तऽ ई बात सब घर में नहि कर सकै छियै? आ इएह नीक बात बतिया रहलियै हन कजरी के। कजरी, हाँ। अहाँके कोनो तरहके दिक्कत हुए तऽ हमरा जे है हमर नंबर लऽ लिअ, बुझली? आ जखने अहाँ मिस कॉल मारबै कि हम झट दही रिसीव कऽ लेबै। दीदी, एक बात कहियो, जीजाजी तऽ बहुत अच्छा गाना गाबै छै, कहि ने एगो भक्ति सुनै तऽ। हँ गै कजली, तऽ तोरा जे छै से तू हमर बात ही मानै छै? गाँव घरमे सुनलियै। हँ गे, हमर बात नहि मानै छै। तोर जीजाजी छौ, तूहे अच्छा, समझाबै। कोन कही। गीत सब हम कीर्तन भजनमे गबै छियै? तऽ कनि अच्छा गीत सुनियौ ने जीजाजी। कथी के गीत सुनाबियै? देवघर जाइ छै ने, कनि एगो अच्छा ओ बा वाला। गाय काजली, जीजाजी ने कहे, जीजाजी बोलबम, बोलबम भैया, बोलबम जीजाजी, बोलबम, हर चीज में से बोलबम अहाँ लगै। सिखा देबै ने, कोनो बात हाँ, कहतै तऽ से। अहूँ तऽ सएह कहै छियै कजली, अहूँ कहबै कि जे कजली बहिनी बोलबम। आँय, एतऽ अच्छा, साली ठीक उली है। नहि एकटा चलत। गीत हम सुनबै छी, अहाँ सब ध्यान दियौ, बाबा पर ध्यान दियौ। हाँ, तऽ सुनाउ। हाँ, भोला बाबा खोलू ना केवरिया, हम दर्शनवा करबै ना। भोला बाबा खोलू ना केवरिया, हम दर्शनवा करबै ना। दर्शन करबै ना यौ भोला बाबा, दर्शन सना करबै ना यो भोला बाबा, खोलू ना केवरिया, हम दर्शनवा करबै ना। आउ। आँय? देखियौ, आब जे छै से ट्रेनके टाइम तऽ 10 मिनट बचि गेलै हन। चलू ने, आब जे छै से बाप लेट रे। होइ छै। सुनू ने, भोला बाबा के गाना छै, सुल्तानगंज में जल बज चलि गेलू बाप। बहुते गाबै के बात छै। बात में टाइम आब पास कुछो हो गेलै। खेनाइयो नहि भेलै। चलू चलू, चल के कजली। कमरा छुआ के राजिया यो बाबा, कमरा छुआ के राजिया यो बाबा, जादू जनाई छियो बाबा, जादू जनाई छियो। कमरा छुआ के राजिया यो बाबा, कमरा छुआ के राजिया यो बाबा, जादू जनाई छियो बाबा, जादू जनाई छियो। यौ। देखियौ, के गाड़ी लगा देलकै रास्ता पर। ई देखियौ जमाना, कोई आदमी धर्म करे है, कोई आदमी पाप करे है। बीच में रास्ता खा गाड़ी खड़ा कऽ देलकै। यौ, आब समय केनिया छै, कनि देखियौ ने जे छै से जल्दी करू नहि ना। हेतै ए, तऽ कहाँ गेलियौ गाड़ी वाला भाई साहेब? गाड़ी वाला भाई साहब छियौ? एते नहि चिल्लाउ। लाउ, रखै छी। अहाँ गाड़ी के देखियौ तऽ साइड हेतै? केना कऽ पकड़ि कऽ साइड करू। गाड़ी केना होतै साइड? केना कऽ दम लगाउ, ए। साइड करू। जय बाबा। एक एक बार बोला तो सबके गर्दन सीधे काट देबो। एक बार नहीं बोल सकै। ए भाई साहब, ए भाई साहब। जल्दी बोल, जेबर निकाले, जल्दी गहना निकाल। ए ए दबाई ये सब कुछ दऽ देबै, लेकिन हमर कथिया नहि देबै। घर तो तोरा सब चीर देबो सीधे। जल्दी निकाल जल्दी। ए, ए, हां, जल्दी काट, जेबर निकाल। ए, ठीक है। गोर लगै छै। गर्दन सब काट दऽ दे। आइए लिअ, आइए, सब दै छी। मंगलसूत्र नहि दिहन, उ से के निशानी हौ। सब निकल दे। गोर लगै छै, आइयो। ए, हाथ कर जोड़ै तो छै, दै इहे छी पर हम लॉस गिरा आइयो, देबो। आइयो, आइयो, हाथ जोड़ै छै, दै छी। मंगलसूत्र दै छी, दै छी यौ। तू की देखे जा तू? जल्दी दै छी यौ। निकाल जल्दी। यौ सरकार, यौ, हमरा सबके छोड़ि दिअ यौ। छोड़ दे, एकदम निकाल। कहियो नहि जाइ छी बाबा धाम। जल्दी निकाल। हे, जब अथी में झोला में कथी रखे छी? लिअ यौ। निकाल, रख लिअ, सब। सब दऽ देलहुँ। ले जाके। झोला में की रखने छै? झोला में निकाल। आइयो। ए, सरकार, झोरा में नहीं है कुछो। एते ओहिमे हम खत्म कर देबो। ओहिमे तुरुकिया पुरुकिया है। हाँ। खाब? हाँ हाँ, इएह छी। आ लिअ। ओहिके बाद जे है ए, सतुआ। ना, लिअ लिअ यौ। ए, गोर लागै छै हमरा घर वाला के मुँह। ऐ, खाइ ले सरकार, सरकार, चल माल निकाल। ओहि झोरा में कुछो नहीं है। पुरुकिया खजरुआ बना देलियै आइयो लिअ। आ कहलियै आलू के भुजिया बना दिए, तेल में छनलकै, हाँ। उ खाब? हम खा लेली हम। माल निकाल, माल। ए। आय गोर लगै माल छी। कहाँ हैया से लिअ एतै? झोरा लिअ। खत्म। मार लियो नहीं है, पहले की किया लगला? बाप रे, ये मार के डर से नहीं ये ये जब जब हमरा डर पहुंच जाए है तब तक हमरा हगवास लग जाए। हां यौ ठीक है कहै छथिन यौ। केहन आदमी छ तू? जब जब डर से तोरा हगवास लग जा जा छा बोल मामा झाड़ा फिरे छे। ये झाड़ा फिरने रहिए लेकिन अहाँ पकड़ रहिए, हमरा डर बैस गेल। हमरा झाड़ा पहले फिरा दे कनी। चल तोरा हगवा दे, चल। पूछ देब। हां पूछ हमरा कन झाड़ा। आयो कन एक बार इधर से डर सकला त गर्दन में हवे दो सीधे। के राती आगे बढ़ जते हो गए के हो तो एके बार हो गेली है। हाँ, हाँ। फिर तोरा हो गए के मौका नहीं मिलतो। बाप रे सरकार हम कन के हगब। बाप रे बाप रे, डर से हमरा हगवास लग जाए है। हाँ, चल जल्दी हक। हाँ। हम यहाँ पर एक बार हिलला कि एते पर हम गर्दन तोरा हरल देबो। तुरंत फिरै छी। मुंह की ताकै छ, जल्दी फिर। अहाँ खड़ा रहबै सामने में तऽ केना होतै हमरा झाड़ा? लाज लगे हो? हाँ, कनि घुमि जाउ ओहि कात। ठीक हो, जल्दी कर। बाप रे। भेलो? आँय? अखनी नहि भेल हन, अखनी शुरुए भेल हन। जल्दी करो। पता नहीं कैसा कैसा इंसान से पाला पड़ जाता है, माल मिलेगा कि नहीं मिलेगा कुछ समझ में नहीं आ रहा है। अरे हुआ? अरे सब मिलेगा सरकार, अखनी हमको करने दीजिए पहले। तो हुआ कि नहीं? अभी नहीं हुआ, अभी तो शुरुए हुआ है। तुम्हारे चक्कर में तुमको देखकर हमको भी पेशाब लग गया। अरे अभी को लीजिए। साला तोरा हम बतबै छियौ। बाप रे। और तोरा हम छोड़ेगा, ज्यादा बक बक बोलेगा तो सीधा हम गर्दन काट के पानी में पैक कर देंगे और पार्सल कर देंगे। चलो ये पकड़ लियो। ले। ये देख बेटा के मार मार मार। चाबी ले ले। दे दे चाबी। निकाल निकाल चाबी। चाबी निकाल। चाबी ले, चल चल। चोरबा खानदान के हम डकैतबा खानदान के छै। हम आके हाथ जोड़े छी, पैर पकड़े छी, भाई ने छोड़ दिया। हमर गाड़ी नहीं है, हमर बाबू के गाड़ी है, नहीं तो ए, बाबू के राय के गोर है। दिया कना आगे सन बहन हम गोर लगै छी कना हमरा दऽ आइ दिया गोर गाड़ी। लगै छी त तू आइ हमरा घर वाला के घर दैन उतारे लाली, इएह बाप सिखल को रहे। नहीं पढ़े लिखे छली कन कन पैसा वैसा नहीं छले तैं दुआरे रे कन एक गो दे लोग के कथी रखने छै तू संजोग का? हां, डूब के मर जाय तोरा। नहीं होइ छ त बाबा दरबार में जाके पोछा लगबा, बाबा सब चीज पैसा कौड़ी या सब चीज से नौकरी ई भी पढ़े करै लिखे वाला शरीर, काम काज करे वाला शरीर, आ तब डकैती दिया चोरी रे। आब हम नहीं करबे, हम कान हे पकड़ै छी भगवान। कन अहाँ के गोर जड़ छी चाबी दऽ यौ दिया। आखिर तऽ केकरो हमर बाबू बेटे के छियै ने, आ बाबा दरबार जाइ छियै की जे छै से पाप करम करम एक तऽ ई अरे पापिया चाबी देबै लेकिन एक शर्त है। हाँ की शर्त? बोलू ने सब शर्त हम मंजूर है कन बोलू कथी कहै छी हम सब शर्त आज मानबै। से तू जे है ई चोरी चमारी छोड़ दे। हाँ हम नहीं करबे, हम कान पकड़ै छी, एहि के बाद हम चोरी नहीं करबे। हाँ बौआ हाँ, बहिन। सुन डकैत, तू कान पकड़ के दू बेर उठ बैठ कर लही बाबा हम सब। कान पकड़ के उठ बैठ करै छी कन हम बाबा नहीं सब। करबै। भाई अली आदमी सब नहीं आज से चोरी हम नहीं डकैती नहीं करब। करिहा। कई बोल बम बोल बम हम नहीं करब कर। बाबा एहन करम आइ जे बाबा कान पकड़ के बाबा के जे छै से मुँहे घुर के कही तऽ जे आइ दिन सब चोरी नहीं करब। ठीक है, आइ दिन से हम बाबा मुँहे घुमि के कहै छियै बाबा हम एहन काम आब हम नहीं करबो। बोल ले चाबी। बम बोल बम चाबी ले जल्दी जो आइ आ दिन जाओ सब जल्दी। एहन काम नहीं करी है। ठीक है, हम बाप नहीं रे करब। बाप लेट हो जल्दी लऽ के भाग। केहन मुँह धौसा चोरबा खानदान के छलै। हंसुआ ले हंसुआ। आँय ले हंसुआ जो भाग। एना आइ दिन से केकरो गर्दन नहीं उतारी है जो। बोल बम बोल बम देखलियै कहाँ कतौ से चोर उचक्का से चलि अबै है। आँय, देखलियै यहाँ सब? आँय? हैयौ। रास्ता में केहन केहन कांड भऽ जाइ छै। तू अरे यहाँ सब अपन अपन बटुआ पैसा मोबाइल पर ध्यान राख। यौ सावन के महीना में बहुत बड़ा मेला लागै छै। हाँ समझलियै? हाँ। तऽ ताहि के लऽ कऽ बच्चा सब ज्यादा जे छै से एहिमे हराइ छै, सामान सब जे छै से सबटा जे छै से चोरी चक्कर होइ छै, तऽ ताहि के लऽ कऽ सब पर ध्यान दै के छै ने। हाँ हाँ एकदम बच्चा पर आज एकदम ध्यान रखबै नहीं तब भुतला जात बच्चा। यहाँ के साथ प्रेम से बाजू बाबा बैजनाथ की जय। अयो जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।